नमस्कार, टुडे समाचार में अपने संपूर्ण गोटे के स्वागत अछि। हम अंजलि। समाचार शुरू करी। राष्ट्रीय मुक्ति पार्टी नेपाल के अध्यक्ष महतो एखन के सत्ता गठबंधन देश के लुटबाक लेल आ पाप नुकेबाक लेल मात्रे बनाओल गेल उपराग केने प्रसंग सँ। राष्ट्रीय मुक्ति पार्टी नेपाल के अध्यक्ष राजेंद्र महतो एखन के सत्ता गठबंधन अप्राकृतिक एवं देश के लुटबाक लेल आ पाप नुकेबाक लेल मात्रे बनौने बतौने छथि। ओ संघीय लोकतांत्रिक मोर्चा के जनजागरण अभियान अंतर्गत बुध दिन रूपन्देही के सियारी गाउँपालिका में आयोजित कार्यक्रम में वर्तमान सरकार कांड करैत आयल आरोप लगौलनि। रूपन्देही 3 में होबयवला चुनाव केवल चुनाव नहि, 2084 के चुनाव में अपना सब बाचब की रहब वही के परीक्षण अछि। अधिकार आ पहिचान के लेल उत्पीड़ित आ विभेद में पड़ल जनता यह देश में सब दिन गुलाम रहत कि मालिक बनत वही के परीक्षा सेहो अछि, चुनाव सँ हैत ओ कहला। जनता प्रगतिशील पार्टी के अध्यक्ष हृदय त्रिपाठी देश अपना सबके भेलो पर राज्य सत्ता अपन होबऽ नहि सकल बतौलनि। चूरे वन विनाश होबयवला ढंग सँ कानून बनौला पर विद्रोह हैत। चूरे विनाश के मतलब सभ्यता के विनाश अछि। भूमि व्यवस्थापन विधेयक बारे में धारणा रखैत त्रिपाठी कहलथि। नागरिक उन्मुक्ति पार्टी के संरक्षण रेशम चौधरी मधेसी सब थारू के विश्वास क गुण सिखौने बतौलनि। रूपन्देही 3 में मोर्चा के दिस सँ नाउपा द्वारा उम्मीदवारी देबाक सहमति सेहो भेल अछि। उपनिर्वाचन कार्तिक 17 गते हैत आ अपना सबके कहुनाहु क जीतब पड़बाक अवस्था रहल चौधरी कहला। तमालुपा के अध्यक्ष विशेष चंद्र लाल यथाशीघ्र आयोग के प्रतिवेदन सार्वजनिक कर सरकार के ध्यान आकर्षण करौलनि। कार्यक्रम में जसपा नेपाल के महासचिव राम कुमार शर्मा मधेश जन विद्रोह के कारण नहि बिसर धारणा सेहो रखलनि। लोसपा के नेता आ प्रदेश मंत्री संतोष पांडे मोर्चा के साझा उम्मीदवार के जिता कऽ छोड़बाक प्रतिबद्धता व्यक्त केलनि। संघीय लोकतांत्रिक मोर्चा द्वारा देशभर 8टा स्थान में जनजागरण अभियान घोषणा कयल गेल अछि। सर्लाही के हरिपुरवा नगरपालिका 9 स्थित मिरचैया में टायर गाड़ी संग मोटरसाइकिल ठोकैला पर एक गोटे के मृत्यु भेल अछि। मृत्यु होबयवला में बा 5 प 2208 नंबर के मोटरसाइकिल चालक अशोक यादव रहल अछि। 21 वर्ष के यादव के शव पोस्टमार्टम के लेल प्रादेशिक अस्पताल मलंगवा में राखल गेल जिला प्रहरी कार्यालय सर्लाही के डीएसपी सरोज राय बतेला। खिला गाम से बसंतपुर दिस जा रहल टायर गाड़ी में विपरीत दिशा से आबि रहल मोटरसाइकिल ठोकैला सँ दुर्घटना भेल अछि। दुर्घटना के लऽ कऽ स्थानीय सब बुध दिन भिनसर मिरचैया चौक में टायर बारि कऽ प्रदर्शन सेहो केलक। एखन स्थिति सामान्य भेल जनाओल गेल अछि। सप्तरी में प्रहरी के गोली लागि कऽ एक गोटे के मृत्यु भेला बाद स्थानीय सब द्वारा राजविराज में प्रदर्शन कयल गेल अछि। आइ भिनसर 10 बजे सँ जिला प्रहरी कार्यालय सप्तरी के आगा टायर बारि कऽ स्थानीय प्रदर्शन केलक। ओ सब घटना के निष्पक्ष छानबीन के लेल मांग सेहो केने अछि। बीतल राति भारत दिस लऽ जेबाक लेल राखल गेल मदिरा नियंत्रण में लेबऽ खोजला पर प्रहरी द्वारा चलाओल गेल गोली लागि कऽ राजगढ़ गाउँपालिका 2 कमलपुर रहबला 35 वर्ष के लालू यादव के मृत्यु भेल छल। जिला प्रहरी कार्यालय सप्तरी के प्रवक्ता डीएसपी जितेंद्र बस्नेत के अनुसार मंगल दिन राति में करीब 10 बजे बड़का परिमाण में मदिरा भंडारण क भारत लऽ जेबाक लेल तैयारी कयल गेल सूचना के आधार में पहुंचल प्रहरी टोली ऊपर पाथर प्रहार करैत आक्रमण करऽ लगला बाद आत्मरक्षा के लेल प्रहरी 4 राउंड हवाई फायर केने छल। वएह क्रम में लालू यादव के बायां जांघ में गोली लागि कऽ राति में 11:30 बजे गजेंद्र नारायण सिंह सगरमाथा अस्पताल में मृत्यु भेल छल। प्रहरी तस्करी नियंत्रण के नाम में निर्दोष के गोली प्रहार क हत्या केने स्थानीय सबके दावी रहल अछि। मृतक यादव के शव एखन गजेंद्र नारायण सिंह सगरमाथा अस्पताल में राखल गेल अछि। घटनास्थल के मुचुल्का प्रहरी एखन धरि नहि उठौने अछि। परिवार घटनास्थल के मुचुल्का करऽ तैयार भेला बाद मात्रे शव के पोस्टमार्टम हेबाक अडान में रहल अछि। एक गोटे महिला के बंधक बनाकर सामूहिक बलात्कार केने आरोप में प्रहरी 2 गोटे के पकड़ने अछि। परसा प्रहरी बलात्कार के आरोप में 2 गोटे के पकड़ने डीएसपी किशोर लमसाल जानकारी देलनि। पकड़ाइल में वीरगंज रहबला 40 वर्ष के नेक मोहम्मद आ 21 वर्ष के अफताब अंसारी रहल अछि। नेक मोहम्मद मोटरसाइकिल वर्कशॉप में संचालक अछि तऽ अफताब वही ठाम काज करैत आयल छल। घटना बैसाख 20 गते के रहल अछि। एक गोटे महिला बकरी चरा कऽ घुरैत काल में वह दुनू गोटे हुनका घेर कऽ वह ठाम से होटल में पहुंचौने छल। मुंह में कपड़ा ठूस कऽ आ आँखि में काला पट्टी बान्हि कऽ सामूहिक बलात्कार केने डीएसपी लमसाल बतौने छथि। वैशाख 23 गते भिन्सर 8 बजे this Parsa के घडी अरवा पोखर के गली में वह महिला के रक्तामय अवस्था में छोड़ कर दुनू आरोपी फरार भ चुकल छल। वह पीड़ित महिला अपना ऊपर बलात्कार, अपहरण आ शरीर बंधक के जाहिरी देला बाद प्रहरी अनुसंधान शुरू केने छल। अनुसंधान के क्रम में वीरगंज 15 प्रतिमा चौक से 2 गोटे के पकड़ल गेल अछि। प्रहरी हुनका सब ऊपर अनुसंधान कर जिला अदालत परसा से 5 दिन हिरासत में राख अनुमति सेहो ल चुकल अछि। प्रहरी सुनसरी के कोशी गाउँपालिका 8 स्थित भीमनगर बॉर्डर पोस्ट से नकली नेपाली रुपैया सहित 2 गोटे के पकड़लक अछि। पकड़ायल में सप्तरी के हनुमान कंकालिनी नगरपालिका 2 घर भेल 26 वर्ष के राजेश कुमार रजक आ हनुमान कंकालिनी 1 घर भेल 25 वर्ष के राजेश चमार रजक रहल अछि। आरोपी सबके 701,000 दर के 38 थान नकली रुपैया बरामद कयल गेल जिला प्रहरी कार्यालय सुनसरी के डीएसपी योगराज खतिवड़ा टूडे के बतौलन। ओ सब लू 92 प 2380 नंबर के मोटरसाइकिल में भारत से नेपाल दिस आयल छल। आरोपी सब वह रकम दोसर व्यक्ति देने बयान द चुकल अछि। हुनका सबके रकम देवे वाला व्यक्ति के बारे में सेहो अनुसंधान भ रहल डीएसपी खतिवड़ा जानकारी देने छथि। भूपरिवेष्टित विकासशील राष्ट्र सब एलएलडीसी के तेसर संयुक्त राष्ट्र संघीय सम्मेलन के क्रम में प्रधानमंत्री केपी शर्मा ओली आ तुर्कमेनिस्तान के राष्ट्रपति सरदार बे दिमुहामे बीच भेंटवार्ता भेल अछि। सम्मेलन में भाग लेवा आवाजा शहर पुगल प्रधानमंत्री ओली आ तुर्कमेनिस्तान के राष्ट्रपति बीच भेंटवार्ता भेल प्रधानमंत्री के सचिवालय द्वारा जनाओल गेल अछि। भेंट में द्विपक्षीय हित आ कर सकबाक सहयोग के बारे में बातचीत भेल अछि। एहि से पहिने भूपरिवेष्टित विकासशील राष्ट्र सबके तेसर संयुक्त राष्ट्र संघीय सम्मेलन अंतर्गत सहकार्य संबंधी सत्र में प्रधानमंत्री ओली संबोधन क चुकल छथि। तहिना व्याक्रम में ओ अगिला वर्ष तुर्कमेनिस्तान के राष्ट्रपति सेरदार के सेहो नेपाल भ्रमण के लेल निमंत्रणा देने छथि। नेपाल कम्युनिस्ट पार्टी माओवादी केंद्र के अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड एमसीसी संबंधी समझौता जेहने के तेहने पारित हेबाक गंभीर खतरा देखैला बाद पार्टी टिप्पणी सहित आवश्यक पड़ला पर आंदोलन करबाक शर्त राखि क पारित केने बतौने छथि। लीलामणि पोखरेल द्वारा लिखल गेल नेपाल में एमसीसी कृति के विमोचन कार्यक्रम में अध्यक्ष प्रचण्ड एमसीसी के बारे में माओवादी केंद्र शुरुए से गहिरा अध्ययन आ बहस करैत आयल जनेला। नेकपा काल में एमसीसी के बारे में की कयल जाय कहि क कार्यदल गठन कयल गेल छल। कार्यदल द्वारा अनुमोदन नहीं करबाक निष्कर्ष सहित प्रतिवेदन देने ओ कहलनि। ओ नेकपा के तत्कालीन स्थायी समिति बैसार के प्रसंग बतबैत बाहर प्रचार में आबि चुकल छल कि नेपाल आईपीएस में सहभागी भेल अछि। तत्कालीन परराष्ट्र मंत्री अस्वीकार कयलो पर बाद में अमेरिका द्वारा नेपाल के सहभागी राष्ट्र घोषणा कयल गेल ओ कहलनि। अध्यक्ष प्रचण्ड के अनुसार तत्कालीन अवस्था में नेपाली कांग्रेस एमसीसी के जेहने के तेहने पारित करल लागि पड़ल छल। एमाले सेहो जेहने के तेहने पारित करबाक पक्ष में छल। एमाले संग बातचीत कयला पर अध्यक्ष केपी शर्मा ओली आ पार्टी नेतृत्व एमसीसी में अल्पविराम आ पूर्ण विराम परिवर्तन कर नहीं हेबाक कहैत जोड़ देने छल। ओ माओवादी केंद्र एमसीसी आ आईपीएस प्रति सबसँ स्पष्ट आ दृढ़ अडान रखने दावी करैत भविष्य में कोनो बदमाशी भेल तऽ वह विरुद्ध आंदोलन कर सकबाक आधार के रूप में व्याख्यात्मक टिप्पणी के प्रस्तुत केलनि। पुस्तक विमोचन कार्यक्रम में माओवादी केंद्र के शीर्ष नेता सब लेखक लीलामणि पोखरेल आ विभिन्न बुद्धिजीवी सब धारणा रखने छलथि। कानून न्याय आ संसदीय मामिला मंत्री अजय कुमार चौरसिया बहुविवाह जेहन सामाजिक मोल आ मान्यता के प्रतिकूल असर पारय वाला विधेयक पेश नहीं करबाक प्रतिबद्धता व्यक्त केने छथि। बुधदिन प्रतिनिधि सभा के शून्य आ विशेष समय में सांसद सब उठौने जिज्ञासा के जवाब दैत मंत्री चौरसिया समाज में नकारात्मक प्रभाव पारा जेहन कानूनी प्रस्ताव आगा नहीं बढ़ाओल जायत स्पष्ट केलनि। बैसार में सांसद सब बहुविवाह के मान्यता देवल जका कानून बनल लागल समाचार के बारे में सरकार के धारणा मांग केने छलथि। किस मीडिया में सरकार बहुविवाह संबंधी कानूनी मस्यौदा तैयार केने दावी करैत समाचार प्रकाशित भेला बाद आलोचना सेहो शुरू भेल छल। मंत्री चौरसिया विवाह करवला उमेर लगायत के किछु व्यवस्था हेरफेर कर विधेयक के विधायन व्यवस्थापन समिति में पठाओल गेल जानकारी देने छथि। राष्ट्रिय स्वतन्त्र पार्टी रासपा आ राष्ट्रिय प्रजातन्त्र पार्टी राप्रपा द्वारा बुध दिन के प्रतिनिधि सभा के बैसार बहिष्कार कयल गेल अछि। भिजिट भिसा प्रकरण के छानबीन के लेल संसदीय विशेष छानबीन वा उच्च स्तरीय न्यायिक छानबीन नहि कयल गेल कहैत दुनू दल बैसार बहिष्कार कयलक। सभामुख देवराज घिमिरे सभा शुरू करौला बाद राप्रपा आ रासपा के सांसद सब उठि कऽ विरोध कयलथि। तकरा बाद रासपा के सांसद मनीष झा भिजिट भिसा प्रकरण में अपना सबके मांग अनुरूप छानबीन कर समिति गठन नहि बनाओल गेला धरि विरोध करैत रहबाक बतेला। एतबे मात्रे नहि, ओ मंत्रिपरिषद के सदस्य सब विभिन्न कांड में तनायल कहैत छानबीन कर सेहो मांग केलनि। तहिना राप्रपा के सांसद रोशन कार्की सेहो सब दिन जकाँ भिजिट भिसा प्रकरण में अपना सब उठबैत आयल मांग बमोजिम समिति गठन नहि कर धरि विरोध जारी रखबाक बतौलनि। दुनू दल के सांसद सब अपन अपन बात रखला बाद बैसार कक्ष सँ बाहर चलि गेलथि। एखन देशभर मनसूनी वायु के प्रभाव रहल अछि। मौसम पूर्वानुमान महाशाखा के अनुसार मनसून के न्यून चापीय रेखा सरदर स्थान के उत्तर दिस नेपाल के तराई में अवस्थित अछि, जाहिसँ कर्णाली आ सुदूरपश्चिम प्रदेश लगायत देश के पहाड़ी भूभाग में आंशिक बदली रहि कऽ बाकी भूभाग में साधारणतया बदली रहल अछि। आइबेरिया में कोसी, लुम्बिनी, कर्णाली आ सुदूरपश्चिम प्रदेश लगायत देश के पहाड़ी भूभाग में आंशिक बदली रहि कऽ बाकी भूभाग में साधारणतया बदली रहल अछि। मध्य प्रदेश के एक दो स्थान में आ बाकी प्रदेश के किछु स्थान में मध्यम बरसात भेल अछि। तहिना राति के समय में देशभर साधारणतया बदली रहत। कोसी आ मध्य प्रदेश के किछु स्थान में, बागमती, गंडकी आ सुदूरपश्चिम प्रदेश के किछु स्थान में तथा बाकी प्रदेश के एक दो स्थान में मध्यम बरसात के मात्रे संभावना रहल महाशाखा बुलेटिन मार्फत जानकारी करौने अछि। टुडे समाचार में अब आर्थिक समाचार। बुधदिन बाजार में सोनक मोल घटल अछि त चांदी के मोल बढ़ल अछि। नेपाल सोन चांदी व्यवसाय महासंघ के अनुसार आइ तेजाबी सोन 100 रुपया से घट कऽ प्रति तोला 1,98,400 में किन बेच भेल अछि। तहिना आइ चांदी के मोल सेहो 25 रुपया से बढ़ि कऽ प्रति तोला 2305 रुपया में किन बेच भऽ रहल नेपाल सोन चांदी व्यवसाय महासंघ जनौलक अछि। बेस त टुडे समाचार एखन के लेल एतबे। दोसर समाचार लऽ कऽ पुनः उपस्थित हेबेटा करब, ताधरि के लेल देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।